नमस्कार, सादर प्रणाम। आइ घर घर में संपूर्ण मिथिलांचलवासी अपन अपन आंगन में चौठी चांद चांद उगै छै, ओकरा जे छै से केला, पूरी, सेव, संतोला, दही विभिन्न प्रकार के साथ चौठी चांद बाबा का चढ़ाबैया। तैं संपूर्ण मिथिलांचल के दर्शक भगवान सबके विनम्र अनुरोध करऽ चाहब, आइ चौठी चांद चौरचन के अपने सबके बीच ढेर सारे शुभकामना व्यक्त करऽ चाहब। धन्यवाद। अपने सबके घर आंगन में अहिना चौठी चांद बाबा सुख संपत्ति दो, शांति दो, अमन चैन दो, यह शुभकामना व्यक्त करऽ चाहब। धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली।